तो हम चलि आयल छी भगवानपुरके भगवती स्थानमे कारी बाबाके कुटी लग। तऽ देखियौ काल्हि दिनांक 6 तारीखके कलश स्थापन अहाँके तैयारीमे लागल छियै सब गोटा सब कमिटी मेम्बर। तऽ चलू देखाबै छी तैयारी। एनी जे छै से पंडाल उंडालके तैयारी पूरा फुल भऽ गेल छै, मने तैयारी भऽ गेल छै की बुझलियै, पूजाके तैयारी। पंडाल उंडाल देखियौ अहाँ सबके देखाबै छी। देखियौ वाटर प्रूफ पंडाल छै। देखियौ पूरा पंडालके देखियौ पंडाल बनि गेल छै, वाटर प्रूफ पंडाल। आ पंडालके प्रोपराइटर छै अहाँके नागे जी। देखियौ पंडालके मालिक। पूजाके जते भी कार्यक्रम भेलै ओ अहाँके देखाबै छी केहन छै। अहाँ सबके नीक लागत तऽ कमेंट करबै। ई छै भगवती स्थान और जन्माष्टमीके तैयारी हमरा सबके देखियौ। देखियौ पूरा फूल गुम्बर से सजल छै काल्हि जन्माष्टमीके दिन के लिए। देखियौ आ ई भऽ गेलै अहाँके हमरा सभक मूर्ति आइए शाममे एलैए, किएक तऽ काल्हि लाबल नहि हेतै, काल्हिएके दिन जन्माष्टमी हेतै, जन्म हेतै, ताहि दुआरे कोलका प्रोग्रामके लिए मूर्ति सब आबि गेल छै आइ। आ देखियौ मण्डप देखियौ, देखियौ बड़ी धूमधामसँ तैयारी भऽ रहल छै की बुझलियै। खर्चो एहि बेर लगलै बढ़िआँ सब बेरसँ ज्यादा। देखियौ देखैमे तऽ बड़ी सुन्दर लागि रहल छै। अहाँ सब अयबै तऽ पता चलत जे केना की भेल छै आओर बढ़िआँसँ भेल छै या नहि भेल छै। देखियौ अन्दरमे हमरा सबके केराके बगान सेहो छै। देखियौ केलो फड़ल छै की बुझलियै। 1 बाजि रहल छै आओर काम सब सेहो चालू छै। अखन सब आराममे लागल छै, किएक तऽ काल्हि 3 बजेसँ तैयारी करऽ पड़तै सब गोटाके। आ देखियौ अहाँके एहिबेर पंडालके मालिकसँ बात करबै छी। डीजे उजे सब चीज लधा गेल छलै, बढ़िआँसँ छेका गेल छै जे किएक तऽ काल्हि सवेरे निकलतै, ताहि दुआरे अखनिते तैयारी भऽ गेल छै सब किछु। एखन जे कलश निकलतै एतऽसँ ओ 8 बजेसँ पहिले हमरा सबके कलश लऽ के अहाँके स्थानमे पहुँचऽ पड़तै, किएक तऽ काल्हि 8 बजेके बाद कोनो पहरा पड़ैवला छै, ताहि दुआरे 8 बजेसँ पहिले स्थानमे अहाँके कलश पहुँचऽ पड़तै। छी पंडालके मालिक अहाँके नागे जी छै। एहि बेरका पंडालके भार जे छै हुनके पड़ल छै आओर बड़ी बढ़िआँसँ सजावट केने छै, सबके पसन्द भऽ गेल छै हुनकर पंडाल, ताहि दुआरे चलू तऽ केना की पंडालमे केलियै यौ? बहुत सारा काम केने छियै। अगर साउंड के मामलामे अहाँके मिलैके हुए तऽ सम्पर्क करब। अखन रातिके अहाँके 2 बजेवला छै, सब आराममे लागल छै। अखन ओनाहितो नींद नहिए भऽ रहल छै, किएक तऽ काल्हि ओ उठऽ पड़तै अहाँके। काल्हि की आब आइ एते 2 बजिए गेलै तऽ आइए भइए गेलै कि 6 सेप्टेम्बर ने, आ तैयो जगले छै, नींद तऽ आबि नहि रहल। काल्हि भरपूर नींद औतै, तैयो जागि कऽ तऽ काम करऽ पड़तै हमरा सबके। एहि वीडियोमे अहाँ सबके इएह इन्फॉर्मेशन मिलल जे एतऽ भऽ रहल छै कार्यक्रम, आओर आगाँके वीडियोमे अहाँके आओर इन्फॉर्मेशन मिलैत रहत जे भी कार्यक्रम हेतै ओकर। तऽ फेर काल्हि सुबहमे जे कार्यक्रम हेतै ओकर इन्फॉर्मेशन अहाँके काल्हि सुबहमे मिल जायत इएह वीडियोमे।